कहलू हां अहाँ जे जे कहने रहियै हां छाप लगबै ल हां से त हम लगा देलू। हां आ भेल ना अहाँ का आइए तो छाप लगा देली तो अहाँ नहीं लगा देबी छाप? नहीं से तो लगा देलियै। फोन में जे अहाँ कितनी मजा लेली हमरा ना। हां से त लेली। केहन केहन बात सब बतियाइ छली। हां नहीं नहीं बात त सही बढ़िया से बतियाइ छली केहन केना केली हम से नहीं कहै छी। हां तनी छाप लगा दे हमरा। हां छाप त लगा देलू ना, आब भए गेल काम। कते समझ कइने छी हमरा। हां से त केना छियै नहीं छी कइने। हां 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 एकटा बात कहू ना। हां कहू ना। अहाँ चलि जाउ बुझलियै, हमहूँ जाइ छी, हमर गाम घर चलि एलै, यहाँ घर छियै हमर। त जाइ छी अहाँ? हां जाउ, हम फोन करब तब दुनू गोरा बतियाब। अच्छा हेतै ना? हां जाउ। हे भगवान कह। अरे यार बहुत टेंशन हो, बहुत टेंशन, कथी कहियो यार, कथी करबी यार। यही टेंशन के चलते साला बैठल बैठल तबाह भऽ गेल छौ कि आब केनियो ने केनियो तऽ राजा महाराजा वाला जिंदगी जिए के लागि कुछ तऽ करब पड़लै। तोरे टेंशन हमरा टेंशन ना है, नहीं देखे छी। तऽ कह ना कोनो उपायो तऽ लगा। एकटा के तऽ पठौलियो ग जे साइन इन करवा के लबे लेबै बुढ़वा से, ओहो ओह, लेकिन बुझाइ आइ काम कहियो देतो बहुत। हमरा तोरा बुझाइ हमरा एते विश्वास ही नहीं उ कहिए के अतै। तू देखी ना कह देलको ना तो बुझ ना राजा महाराजा अपना और के कदम के नीचा में रहते। बातें छोड़ दे राजा महाराजा भाई के हम पहले मोटरसाइकिल किनबो, हम तो पहले कार किनबो। ये तो तेल गटवा कर देता फिर फिर दोसर फसवे। ये चल टेंशन नहीं। आहा चल ले। हां चल ले। देखो देखो साइन हो गेलै। हां देख हो पेपर सब जीते है भगले। हां भाग गेलै साइन। अब तो बस जिंदगी जिए के राजा महाराजा के जैसा ना पूरा कोन जिंदगी जीवे अपना सब छी अहाँ सब। अरे अरे साइन करवा के लोली बुढ़वा के तो बढ़िया से फसौली। हां आ साइन तक केलको, टेंशन तो कोनो नहीं भेल। ना कथु के टेंशन नहीं। आप टेंशन नहीं ले अपना और के तो आप राजा महाराजा जी खा रहे के गए बेबी। तूने पिलाई हम राजा तू रानी। सिगरेट पीबी? नहीं हम पीब सिगरेट। तब के ना काम सब तो सब भ गेलै। हां ये और बढ़िया के काम भ गेलै। बिहान सीधे चलै छै बुढ़वा के घर में, पेपर से पर तो साइन भइए गेलै। हां बिहान ओकरा बेटा पुतोह के सब के लात मार के भगा दै के है। हां अब बिहान से सीधे धाबी बोल दै छै घर में। हां चल 1.5 करोड़ के संपत्ति। चलू सर चलू ना। बाबूजी बाबूजी घरे छथिन? तो चलि गेलै। कथी भेलै? ए देखियौ ना बाबूजी के खोजै छी, कतऽ छथिन पते नहीं चली। होते कतौ जैसे बूढ़ सूढ़ आदमी केकरो बैठ के बतियाई होते। ये एगो बात कहू? कथी? बुढ़वा नहीं टाइम पर हमरा से खाना मांगे छै आ नहीं अपने कहै छै जे हमरा भूख लागल है दे खाइ ला। तो कुछ समझे नहीं रहल छै, कभियो घरे में नहीं देखै छी, कतऽ रही कतऽ रही। कतऽ रहतै, चाह दोकान पर रहल। आ वही जे है से किछु बुढ़वा सब भेटल तऽ बुढ़वा में बुढ़वा सब बतियाइत रहल, कोनो कोनो बात टोले में रहल, केकरो घुरे लए बैठल रहल। तो अहाँ ओहिके ओते बड़का पहाड़ बना के मूड़ी पर केले धेने छी? आइए तो चाय दुकान में रहते तो ओकरा भूख नहीं लगते? हैं अब बूढ़ सूढ़ के कम भूख लगे छै। अब अहाँ जकाँ थोड़ी है जे एते कह लेते कोना में बैठ जते आ सट सट मारैत रहते, साइयो के नहीं देख देते। अहाँ नहीं खाइ छियै? अब खाहू में आफत यऽ। अरे तो हम खाइ छियै तो ओना हम घोघ तानि के नहीं ने खाइ छियै सटा सट। हैं अब घोघ नहीं तनबे तो लोग सब कथी कहते, नहीं के कनिया आई के नहीं घोघ तनी। हाँ तो कथी भेलै, कैला ओते टेंशन में पड़ल छै? ई बुढ़वा खानो तो नहीं मांगे ही टाइम पर, कहाँ मांगे ही खाना जे दे हमरा भूख लागल है। हाँ तो ओकरा भूख लगतै तो उ मांगते, आरो कोनो बात? चलू ई बात भ गेलै। हाँ आ ई बुढ़ारी में आकर ई मोबाइल केला किन लेलके ये ना ई टी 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 कथी दबेत रही कथी बोलेत रही चाहे ना है कुछ। इतना टाके एगो मोबाइल किनने है आ ओई में हठो घड़ी फोन आबेत रही। अब केकर फोन होय? हम की जाने के लिए बा वहां के है जानू हम। तो अहूं के तो ससुर है। तो हम उनका से कथी पूछिए कथी कहते पुतहु भ के पूछैया। जे से नहीं सोच, गलत बात नहीं सोच, हम गलत नहीं सोच चाहे छी, बुझले? हम गलत सोचै छियै के मतलब? तो तू ही कहै छी मोबाइल रखने है, केकरा केकरा से बतियाइत रहै छी, भरि दिन फोन अबैत रहै छै। आया तो बुढ़वा के एते बड़का जीवन भेलै। हां हैं भर जीवन में उ एतना टा के मोबाइल नहीं किनलकै। आई बुढ़ारी में कथी हेलो हेलो मोबाइल ल के कथी करत रही? बूढ़ सुरे आ बाजे के कनिका जोर से तो जोर से रहै छै बजैत, हेलो हेलो। हमरा बुझाय बेटी से बतियाइत रहै छै। बेटी से ओते देर बतियातै? हैं बेटी से एक एक घंटा दू दू घंटा दू दू घंटा बतिया लेलक आ फेर 5 मिनट रुकल आ फेर फोन टिनी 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 बजैत रही भरि दिन भरि। एगो मोबाइल किन के अहाँ अपने बाबू के दैयौ। बुढ़वा के तो लक्षणे नहीं ठीक बुझाइए हमरा। जे से बजै छै, जे से बजबै हम, जे से बजै छियै जेहने मुँह तेहने थप्पड़ मुँहे पर लागि जेतौ। हम जे से बजै छियै। बुढ़वा के चाइले छुछुन्ना है। हे चुप, कथी करत रहिए कथी नहीं। तोरे बाप जका, तोरे बाप जका बैठल रहतौ कौआ सौंसे देह अबैत रहै छौ। त अहाँ के बाप नहीं नंगराइत रहिए? हैं नंगराइत रहै छै। नहीं वही दिन तो टॉयलेट में गिर गए, नहीं गिरा झाड़ा फिरत आया गिर जाइए कभियो। तो गिर गेलै बूढ़ सूढ़ गिर गेलै त कथी भऽ गेलै? गिर गेलै त की भऽ गेलै? सौंसे गूंज जे धोइ पड़ैया हमरा। हैं हां चाटियो ली, चाटियो ली है चल। घर ना है, घर नहीं है। ई कतऽ चलि एलै? कतऽ चलि एली? रहै एली। एहिठिना नहि रहू, अहाँ जाउ। कतऽ जाउ? अपन घर जाउ ने। नहीं हम रहब यही घर में। एहि घर में नहीं रहू, बात बुझू। हमरा बेटा छै, पुतोहु छै, टोला पड़ोसा पर लोग छै, की कहते हमर बेटा पुतोहु? नहीं हम वही घर में रहब। अहाँ जाउ न, जाउ न, बात बुझू न कम से कम हमरो। नहीं रहब। अहाँ जाउ न। ए कतऽ जेतै उ? अयर रखे के मन है तो तू रख, आ नहीं तो घर से तोरा खुदे जाय पड़ता, से बात समझ में अला? घर से जाय पड़ते हमरा? एकदम। तोरो कतऽ से अला घर से हमरा कैसा चलि जाय? घर हमर छियै। ए तोहर छेलग अब ह न, बुझला है कि पूरा प्रमाण जे ओहि अथी में देख के न छा जे सही छाप जे देने छ। हां कथी हमर खेलौना लागी रखने छियै? है ए सही छाप एहि द्वारा करेलियै जी। अब बेटो के सब है सब बाबू? हां बौआ देख न, ई तीनू गोरा चलि गेल छै। कथी है? हम तो अब कहे के तो कुछो नहीं छे। हाँ। अब हमर ई घर किन लेलिए, बुझलिए कि घर किन लेलिए? हाँ हाँ, अपने सभी घर खाली कयल जाओ। अये कथी बजी है? कहिया बेच लेलो? के के हम का कोनो बाते नहीं बुझलिए। बात नहीं बुझलिए। बुझावा पड़ते सब बात अपना बाबूजी से पूछू, की करैया नहीं करैया, कते ढवा कत खर्चा करैया पूछू। कत बेच लेलो? कहिया बेच लेलो? रो बौआ हम तो नहीं बेचलिए। हे तो सब कथी ये गुंडगिरी भरल है? गुंडगिरी देखैया सब प्रमाण देखा दियो, प्रमाण देखैया। ए गुंडागिरी ना, तू सब गुंडागिरी क के घर में बैठे छ, बुझला कि? हमरा नाम पर स्टोरी क देने है। स्टोरी देखला प्रमाण है अहाँ के नाम पर। हाँ। ये कथी बोले है? हम अहाँ के कहे छली बुढ़वा के चाल नहीं अच्छा है, नहीं हो तो कहिया रजिस्ट्री कर देल हो कहाँ किछ कला हमरा रे बौआ हम कहाँ कुछो कर लिए कतो नहीं नहीं तो उ प्रमाण है से झूठा है तोहर साइन ओइ पर से झूठा है छाप जे छै उठा के से झूठा है स्टोरी कंची से झूठा है ये केगो बात है तो या तू एकरा रखो नहीं तो निकला खिन सब कोई घर से निकला घर से निकला केला रखता कैला ई मौगी के केला रखता कैला रखती से पूछू ना सास से केला रखते सास से नहीं ससुर से पूछते बुझलिए ससुर से हो कथी फंडा हो की कल हो तो की कल हो की कल हो बाजना देखै छी बाजी है बियाह केने छो नहीं रे बुआ बियाह नहीं केना छियै तब तू केना कहै छी घर में रहबै केना लिख लेलो सब ई फोन में गप होइ छलै हाँ अरे बाप रे बाप रे दादा रे दादा यहाँ के कोहे छली अहाँ के बाबू यहाँ ने तो हमरा बाबू चल जा छली दू दू घंटा तीन तीन घंटा बतिया तो आई है अरे बिगड़े ही फोन तोन में जैसे धिया पुता सब है 20 बरिस के 25 बरिस के 16 बरिस के 18 बरिस के छाड़ा छौरी सब ई बुढ़वा के कौन शौक लगलै फोन में बतियाई के हैं जवानी में फोन नहीं किनलक आई बुहारी में फोन किने छल कहे छली यहाँ के ए ढौआ उआ भी है खाना नहीं खाई अभी है भर दिन घर में नहीं आई है कोथी शांत रहू बाबूजी घर में नाटक करे के हेबे सब बाहर जाके करू अभी घर हमरा और के भेलै चुप के बात सीधे बोली छी ओहिना भ जेतै केना नहीं भ जेतै पुलिस में अभी थुना देबो थाना में केना थुना हमर थुनौबा तोरा और के जबरदस्ती केकरो घर में रहबा हैं जबरदस्ती है अपने मन से यहाँ के घर में आयल छी तो कथी तोरा से बियाह केने हो हां बियाह केने हबा प्रमाण हबा साबुत हबा स्टोरी केने हबा तई के साबुत से घर में रहबित रहबे अहाँ भागो ए बियाह करल गेले बोल कथी केले तू तो बाप छे तो बाप छे कि कथी छे चलू भीख अब मांगम रोड पर चलू नहीं ओहिना नहीं छोड़बै अदालत में जाबे केस करा करू ना केस चलू ना केस करू अहाँ जाओ अहाँ केस करूगे जाओ चलो ऐसे हम कला केस करू हमरा पास में प्रमाण है हम केस नहीं करब ए प्रमाण है ते सब प्रमाण हम निकाल देबो हमरा नहीं निकालब लाठी उठावे के नहीं दू कोई कथी एहन ओहन घूमे लगी आयल छै ए दू कोई रह चार कोई रह अखन ते जैसे तुझम कथी कलम कथी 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 कलम कथी कल हमरा अंगना से निकल कैला चल निकल चल निकल निकला निकालो चल निकाल निकला ए चल चल ए ए ए ना बौआ हट जा हट जा हट जा हट जा हट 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 की कैली अहाँ की कैली आ रात भर कोनो मौगी से फोन में बतियाते बूढ़ में आका कत्ता दिमाग चल गेल अहाँ के आ ये पुतौ भाका बाज देब त सौंसे टोला में कहि देबै की कैली अहाँ ई बूढ़ में भाका की कहब कन्या केना केना के ई मौगी हमरा फोन करि के लोभा लेलक हमरा बूढ़ में एना लोभेलका जमानका छोरा सब केना लोभेना हेतै फोन करि करि के लोभा लै छै हम तऽ बूढ़ बुढ़ा भेलहुँ अहाँ बात करै छली आ इहे बात अहाँ के बेटा के कहि देलियै तऽ सीधे मारे ला दौड़लक अब ई गलती नहि हेतै कन्या हमरा बुती कहियो ना आ ठीक छै जाउ घर में जाउ नाश्ता आनि दै छी जाउ